नमस्कार, समदिया .com देख रहल छी अपने। हम छी अक्षय। पटनासँ दिल्लीके लेल उड़ल एकटा विमान पैघ हादसाक शिकार होइत होइत रहि गेल। असलमे पटनासँ दिल्ली जा रहल इंडिगो एयरलाइंसक विमान टेक ऑफ के 5 मिनट बाद एकटा चिड़ैसँ टकरा गेल, जकरा बाद पायलटक होशियारीसँ तुरंत विमानक इमरजेंसी लैंडिंग कराओल गेल। एहि घटनामे एक दिस जतऽ विमानक इंजन क्षतिग्रस्त भऽ गेल तऽ ओतहि दोसर दिस 120 यात्रीके दिल्ली लऽ जा रहल एहि विमानमे घटनाक बाद ताधरि अफरा तफरी मचल रहल जाधरि एकर सकुशल लैंडिंग नहि भऽ गेलै। बादमे क्षतिग्रस्त विमानके ग्राउंडेड कऽ दोसर विमानसँ यात्रीके दिल्ली पठाओल गेल। एहि बीच यात्री लोकनि एयरपोर्ट पर हंगामा सेहो केलाह। भेटल जानकारी अनुसार शुक्रदिन पटनासँ दिल्ली जा रहल इंडिगो 6E732 नंबरक फ्लाइट पटना एयरपोर्टसँ टेक ऑफ केलाक किछुए मिनट बाद एकटा चिड़ैसँ टकरा गेल। घटनाक समय विमान लगभग 1000 फीटक ऊंचाई पर छल आ विमानमे कुल 120 यात्री सवार छलाह। भगवानक शुक्र रहल जे पायलटक बुधियारीसँ एहि विमानक तुरंत लैंडिंग कराओल गेल। घटनामे ओहि विमानक इंजन क्षतिग्रस्त होबाक खबरि निकलि कऽ सोझाँ आबि रहल अछि। फ्लाइट लैंडिंगक बाद एयरपोर्ट पर तैनात इंजीनियर विमानके ठीक करबाक प्रयास केला मुदा असफल रहला। तकरा बाद दोसर विमानसँ यात्री लोकनिके राजधानी पठाओल गेल। अपने लोकनि देखैत रहू समदिया .com।